आइ अपना सब चर्चा करब सामा चकेवा पाबनि के बारे में। सामा चकेवा पाबनि भाई बहिनक प्रेम पर आधारित अछि जे मिथिलाक संस्कृति के प्रतीक अछि। सामा चकेवा के पाबनि कार्तिक षष्ठी के यानी छठि के खरना के दिन शुरू होइत अछि और पूर्णिमा के दिन खत्म होइत अछि। तऽ चलू आब अपना सब आगा एकर कथा के बारे में जानै छी। द्वापर युग में श्री कृष्ण के 16,000 पटरानी छलखिन, जाहिमे सँ एकटा छलखिन सुनैना, जिनकर बेटी छलखिन हेँ सामा, जिनका 7टा भाय छलखिन। एहिमे सबसँ छोट छलखिन हेँ चकेवा। दुनू एक दोसर के बिना किछो क्षण नहि रहि सकैत छलथि। चकेवा के खान पान सँ लऽ कर हुनकर कपड़ा पहिरेनाइ, विद्यापीठ तक छोड़नाइ सब काज सामा के छलनि। सामा देखऽ मे सेहो बड्ड सुन्दर छलथि, मुदा ओ राज्य मे एगो चुगला रहैत छल जे छलए तऽ ब्राह्मण, लेकिन ओकर काज छल दिन भरि सबके चुगली करनाइ। एक दिन राजगुरु रानी सुनैना के निमंत्रण पत्र भेजलनि जे श्यामा के शिक्षा लेल आश्रम भेज देल जाय। सुनैना श्यामा के बिना हिचकिचेने राजगुरु आश्रम मे भेज देलनि। चुगला श्यामा के देखलक राजगुरु आश्रम मे जाइत। ओ सोचलक, आइ तक हम एतेक दाव पेच लगेलहुँ, ई श्यामा कहियो नहि फँसल, मुदा आइ हम श्यामा के फँसेबे टा करबै। सामा राजगुरु आश्रम मे राजगुरु और राजमाता के आशीर्वाद लऽ कऽ अपन काज मे लागि गेलथि और चुगला भरि राति आश्रम के पीछा मे छुपि कऽ इएह सोचैत छल जे हम सामा के केना फँसाबी। भोरे भोर जखन सामा राज दरबार आबय लगली, श्रीकृष्ण लग चुगला ओहिसँ पहिने पहुँचि कऽ कहऽ लागल जे सामा भरि राति राजगुरु दरबार मे मौज उड़बैत छल। ई कहि कऽ ओ सामा के चरित्र पर दाग लगा देलक। श्रीकृष्ण क्रोधित भऽ कऽ श्यामा के पक्षी बनय के श्राप दऽ देलखिन। सब राज्य के लोक सब और हुनकर माँ सुनैना सबटा सन्न भऽ कऽ देखैत रहि गेलथि। जखन ई बात हुनकर छोट भाय चकवा के पता लागल, ओ प्रण कऽ लेलक, हम अपन दीदी के निश्छलता के प्रमाण दऽ कऽ रहबै। चकेवा खूब घोर तपस्या मे लागि गेलथि और ओ अपन घोर तपस्या सँ महादेव के खुश केलथि। जखन महादेव प्रसन्न भऽ कऽ हुनकर सामने प्रकट भेलखिन तऽ चकवा सँ पुछलखिन, मांग, तू की मांगै छें? तऽ चकवा कहलकनि महादेव सँ कि अगर हमर दीदी निश्छल छथि तऽ हुनका मानव रूप मे वापस सँ आनि दियौन। महादेवक आशीर्वाद सँ ई सफल भेल और सामा और चकेवा दुनू भाय बहिन फेर संगे रहऽ लगलथि। तेँ ई पाबनि जे भाय बहिन के प्रेम पर आधारित अछि, मिथिलांचल के हर घर मे मनायल जाइत अछि। यदि अहाँ सबके ई सामा चकेवा पाबनि के कथा नीक लागल हुए और एहन एहन मिथिला सँ जुड़ल जानकारी के लेल फ्रेग्रेंसेज ऑफ मिथिला चैनल के सब्सक्राइब करू और ई वीडियो के लाइक करू और शेयर करू। धन्यवाद।